पढ़ायल जाइ। कथी के टेंशन लै छी अहाँ? कॉलेजो छुट्टी भऽ गेलै। कॉलेजमे रहै छलियै तऽ कॉलेजे तऽ मिलै छलियै, आब घरे जेबै तऽ घरे केना मिलबै? जहिया से अहाँके दीदी जे मरल ने, हमर फैमिली अहाँ फैमिली के नामो ने सुनै ला चाहे। मरलै हमर दीदी, अहाँ फैमिली के केना टेंशन होय है? हमरा बाबू पर की बीती से अहाँ जानै छियै? हम तऽ बुझै छियै, हमर अठिबा भैया अहाँ दीदी के धोखा देलक, लेकिन हम अहाँके धोखा नहि देब। हमहूँ नहि अहाँके धोखा देब। गाँव के लोग केना देखते तऽ की कहते? गाँव तऽ नजदीक चलि एलै। अहाँ जाउ, हम कहीं खाली ठंडा में बैठ रहै छी, तब हम जेबै घर। हेतै। होतै। लू। बाय। आबि के बाय। होतै, फोन करब। हाँ, नीक से रह। समय कऽ देलकै, बार कोन के रौदा उगल है। गई कहै छली पीपी भैया आइए तऽ तऽ कहाँ एलू? याबाई है, कखनी अतऽ की जाने गेली। तू आइए। माय, गोर लगै छी। खुश रह। केना छ? चलि एलौ भैया। ठीक छै। आ केना हो मामा सब, केना है? सब ठीक हो। ठीक है। हाँ, नानी के भाई टांग टूट गेल हो। टूटि गेलै या फोन में कहैत रहे, हमरा फुर्सत नहि होइया एक रत्ती के, केना जइयै? कहलको अबै ले। तऽ अखनी केना होतै? अखनी हमरा अपने घोड़ा लागल, लऽ जा ने भाई के। अठिया भैया चलो कतऽ गेल? भैया। ओनिये गेलै या चरबा के, ओते मना कऽ दै छै नहि जाय लए, तैयो चलि गेलै। नहीं बौआ, हाँ, ओ तऽ दीदी सब बढ़िया जगह रहै है ना? हाँ, बड नीक से। आ ओ तऽ पढ़ाई केना चलै छलै अहाँके? बहुते नीक। आब तो पढ़ बुझलियै। अनिशा बोल जो तो कहीं दुकान पर से खैनी लगा आता जो एक पाई दे तो बाद में जो। कते खैनी खैनी ना। ओ, एकटा बात कहू तऽ बाबू, आँय? कहीं पतार बेटी के केना भेज देने छी? ए की है बेटा, गांव अपने गांव में है ना। अपने गाँव में तो कथी, गाँव के छोरा सब देखै छै ने तऽ लफुआ है। 3 साल पहिले के घटना बिसरि गेलियै? आँय, तनी मोने होबऽ दिअ चाहै छियै। कनिया, वो घटना हमरा याद नहीं कराओ। तऽ याद नहि कराउ ने तऽ अहाँ जही पता अच्छा के नहि भेजू, कहि देली। जैसे तऽ अहाँ जाउ, अहाँके देख लेली तऽ हमर दिल भरि गेलै। होतै, फेर मिलब बादमे। होतै, जाइ छी। लवली के बहन छलै ना? हाँ। कले भेटायल छलै तू? भैया, हम एकरा से बहुते प्रेम करै छी कॉलेजे से। हे भगवान, सार सब लवली के बहन छल। चल तू माइन ले, चल। भैया। की साथ में छलु? कैला यार मारै छी हीरा? कैला मारै छियै? कथी भेलै बेटा? पूछी एकरे से। कथी भेलै बेटा? कथी भेलु से नै, पिघला के बेटी ना हो लवली के बहिन, हाँ। तेकरा से फेट गेल छलु सार। रे टाटी वाला रे, एगो घटना में हम सब कते बेलना बेल लिया आ फेर तो ओकरा से करा जाइ छै बेटा? नहीं, हम एकरा से प्यार करै छियै। ले वा। प्यार त्यार के मार बबिया के बर्नियम कपार झाड़ि देबा। हमरा ओकरे से बियाह करबै, नहीं तऽ हम मरि जेबै। हाँ। गे माय, तू तऽ कथी कहै छली, बेटी नाक कटबै हा, तोर दुनू बेटा नाक कटा देलकौ। एकरा तऽ तो तऽ यारो याग में मटिया तऽ ढार तो बात तऽ बुझ। नहीं, जो ओकरा बाप से बात कर बियाह के, नहीं तऽ हम मरि जेबै। राम राम। मर जो चढ़ा। मार दे, मार दे, मरि जेबै। मर जइतै ना। हम ओकरा बियाह करबै, ओकरे जाने ने तऽ केकरो जाने नहि करबै। सार हम सन लवली जोरे प्यार करत ना, हमने छोड़ देले। माय के काल से तो आइ लाबे बुझला ने। ए उठता उठता, चुप्पे चापे ओकरा बिसरि जो। बियाहे करबे तऽ भाई के फोन करै छियै, दूगो लड़की ताकि दुनू भाई के बियाह। नहीं नहीं, हम करबै। सार हम अपना से पहले तोरे बियाह करा देबो। हेलो। हम जब करबै तब ओकरे से करबै, नहीं तब नहीं करबै, मरि जेबै। मार मर मरि जेबै। कैला मरला? हम मरि जेबै। खून बहै छौ, मरि मरि जेतै। रे सुन, जाइ छियै हम, बात करै छियै, बात मिल जेतै, बियाह करा दो। कैला आगि मुतै जाइ छै? तू करबी कि नहीं बात? रे बात करै छियै रे, अखनी 3-4 साल नहि भेलै या ओकरा बेटी के मरला, ओकरे चलते मरि गेलै। केना बात बुझतै कि नहि बुझतै? बात बुझना। अगर जे तू भैया के जे बियाह करा देती ना तो ओकर बेटी नहीं मरते, अभी जिंदे रहते। हाँ, तऽ बुझली ना? तो बेसी गार्जियनी नहि कर, मन शांत कर, मर जइबे। अरे तऽ चाहै छी तऽ ले, हम मरि जेबै। सार के दुनिया में नहीं रहबै। जाइ छी, जाइ छी, हम बात करऽ जाइ छी। माय। की कहै छै? कथी करबी, जो ने बात। ऐसा निमन माय पहिले हे मरि जैतो तऽ निमन रहितो, दुनू तीनू उड़ि जैते। कहै गा कोन कोन दिन देखबै छा भगवान, हमरा हमरा नहि जियऽ देत। देखी, अखनी गनले दिनमे ओकर बेटी मरि गेलैया, ई अठीबा से प्यार करै छलैया। अखनी हम कोन मुँहसँ लऽ कऽ कहबै हम ओकरा, हमर बेटा आत्महत्या कऽ लेतै? दूगो बेटा भगवान देलकै, दुनू नहि कहल ने। या भगवान, या कौन बौआ, या पिंगल बौआ छियै? पिंगल बौआ। कोन के आयल है? या नहीं आबऽ ना। बाबू कतऽ गेला? बाबू, बाबू, देखो ने के आयल है। ए, उठ उठ। बात कर। उठ, कहलियै। ना या बैठै छी। या निकल। बैठू। कहलिए निकल तऽ निकल। हे बौआ, हे हे, हमरा से बड़का गलती भऽ गेल। गलती नहीं, तू निकल जो। छी, गोर लगै। ए, कोनो बात तात नहीं सुनेते, निर्लज्जी मौगी कहेगा, निकल आता सब। गे माई गे, त पिफी के माई। के जूता लगे भगाओ। आय देखियौ, गलती हम कहिने छी, हमरा जे कहू, लेकिन हे हम गोर पर। हे? हे बौआ, हे हमर ए! बेटा मरि जाय। अहाँ के औकात मरि जा। नहीं है हमर बाबू के गोर छुनाई, बुझ बुझ। एकर बेटा मर जेतै कनिया, हमर बेटी मरलै, कते दुख हम सब काटलिए, खुशी होइ छलन तोरा? बौआ, हमरा खुशी नहीं होइ छल, हमरा तऽ बाद में बड़ पश्चाताप भेल। कथी कोन फायदा पश्चाताप भ गेल? हम आय? जानैत रहियै, कह ने कनिया, हम जानैत कते रहियै। जवान लड़की मरलै, ओकरा पालन पोषण में कते बहिन सब बाप के दुख भेल हेतै, अहाँ ओ दुख नहीं बुझली। ये बौआ, ये हमर एगो बात सुन लू बौआ, हमर बेटा ये के अनिशा से बड़े प्यार करी। कथी? हाँ, ओकरा बेतरे नहीं छी। तोरा हिम्मत केना भऽ गेलो हमरा घर में आबि के ई बात कहि के? हैं? ये दुनू के बियाह करा दी। बियाह? हैं? हम अपन नानी के बियाह गांव के कुत्ता से करेबै, लेकिन एकर बेटा से नहीं करेबै। कोन औकात? हैं? उहे बनते छुट्टे। हैं? अहाँ के अहाँ पढ़ऽ गेल छली कि रासलीला करऽ गेल छली? बाबू, हम कहै छली ना एकरा सम्हार लू, अहाँ कथी कहली? हमर इंसान नहीं है, ओहन नहीं है, देखली केहन है। हैं? मारि देबै हम खून कऽ के जेल चलि जेबै, जेल। ये बौआ, ये ये बौआ, ये जिंदगी ये दाव पर लागल है, कपार फोड़ लेलकै ये छौड़ा ये। निकल जाओ तो से, हमर बाबू के मन खराब भेलै ना तो अहाँ के खून कऽ देबो। कनिया, तू एकरा निकाले ने तऽ हमर हाथ के खून भऽ जेतै। गे दैया गे, निकल, ये निकल, मार दे, निकल। मार। फेर बच्चा छै। हम बड़का निकल। पापी छियै, हमर बेटा नहि जीतै बौआ, ये हमर मारा दही। मरल नहि, जेना हमर ननैद मरल छलै, एकर बेटा मरतै तब पता चलतै। ये संतान खोला के दर्द कथी होय। यार बात नहीं बाजू कनिया, यार बात नहीं बाजू, हम गोर पकड़ै छी। तोरा कोनो औकात नहीं होइए, जा निकल एतऽ ए से। मारा ने, मारा ने, घिसिया के भगाबा ना। निकल, निकल एतऽ से, जो बा। ए ए, हम बड़ा भागल छी, हमर बेटा के बियाह दान नहीं होते ये। तू कथी आबै गेल छी? आबै गेल हम। ए ए, अपन बेटी के हाथ हमरा बेटा के हाथ में दऽ छोटी मुंह बड़ी बात कहि रहल छी, हम खून कऽ देब हम। निकल अहाँ जो एतऽ से, नहीं तऽ खून भऽ जेतौ, हम नहीं कहिए। चल ना। मेरा बेटा। केना निर्लज्जी अपने बनेलै, लाजो नहीं भेलै पागल औरत के का निर्लज्जी। ए ओकरा की देखै छै? जा सूरत। चल, चल घर। रे बेटा, रे बेटा। रे बेटा रे, रे ओहि छौड़ी के बिसरि जो गेलियै। ये कहला तऽ सब गोरा हमरा मारलक, कतेक छी कहिए नहि करऽ देबू। हम की कहै छै, हमरा हमरे मारि देतो सब। बात बुझ तऽ तू बढ़िया से कहने नहीं भी। रे बेटा रे, गोर पकड़ कऽ गिर गिरेलियै, कोना लिए या कहलियै हमर बेटा के जान यहाँ बेटी के हाथ में है, नहीं मानल कौआ, की कहै छै? तोरा से बात नहीं सुनल को ना, चाहे हम गोर पकड़बै, हम माफी मांगबै, बात सुनते हो? हमरा खातिर लवली मरल ना। चल चल, जना हो तो जना। अपना भाई की जिंदगी बर्बाद नहीं होई, चल चल। ए फेर तू सब निकल। काका, हमरा माफ कर दिया, हमरा वैसे लवली मरल ना, हल्ला करे? बल्कि हमरा सजाए दिया, लेकिन हमारे भाई की जिंदगी बर्बाद नहीं कर। ई सब कथी करे आता? आय निर्लज्ज सब, तोरा सबके कनको लाज नहीं हो? आय ओते बेइज्जती कैला पर तू सब केना चलि एले? निकल जा एतऽ से बाबू, निकालू ना एकरा। ए जो, तोरा खानदान के हम मुंह देखऽ नहीं चाहै छियौ, जो। ए बौआ, हमार बात पहले सुन लू, नहीं होत पसंद तऽ छोड़ि देबै। अहाँके वो बेटी प्यारे के चक्कर में मरल, पूछियो हमरा बेटा के। यदि आइ अहाँ नहीं मानबै या फेर अहाँके बेटी मरि जाय तऽ की करब? पूछियो, पूछियो अपना बेटी के जे करे कि नहीं करे प्यार। हमरा तो अहाँ ओकरा से लव करे आय? हाँ भाभी। अहूँ करै छी? हाँ। हम तब हम पागल भ जाब, अब हमरे जियब, हमरा कुछ समझ में नहीं आबै जाइ छी, हम फांसी लग के मर जेबै। एक मिनट, एक मिनट बाबू, शांत हो, बैसू, हटो अहाँ। ओतऽ बैसू। देखिए बाबू, जे भेलै से भेलै, एकटा बेटी तऽ चलि गेल दुनिया से, आब दोसर बेटी ओकरो घुमाबऽ चाहै छियै। देखियौ बौआ, अहूँके बेटी प्यार करिए, हमरो बेटा प्यार करिए, ओकरा बीच में हम अहाँ नहिए पड़ू, तहीमे बढ़िआँ दुनूके बियाह कऽ दी। काका, गलती हमरा से भेलै ना, हम माफी मांगे छी, ई रिश्ता तय कर दियो। बाबू, मान जाओ, ई दुश्मनी खत्म कऽ दियौ। आय ओकरे जकाँ अहूँ करबै तऽ ओकरामे अहाँमे फरक कथी है से कहू तऽ बाबू। अच्छा ठीक है, ले तोर वएह मन छै ने, सबके वएह विचार छै, तऽ जा दिन तीन टका बजा। बुझलियै ना? आँय माय दिन तक अबै, लेकिन नीक मनसँ जखन खूनमे खून मिलैए, रिश्ता मिलैए, तऽ सब परिवार एक भऽ कऽ चलब न। पंडितके बजायब, दिन तकायब, कुछो नहि हमरा चाही। हमर